इस वीडियो में हम लोग भारोपीय भाषा से संबंधित जितने भी प्रश्न यूपीएससी में पूछे गए हैं उसको डिस्कशन करेंगे और उसके साथ साथ और कौन से प्रश्न बन सकते हैं या फिर कौन से प्रश्न और पूछे गए हैं, पूछने वाले होंगे, उसको भी देखेंगे। तो जहाँ तक आप देख रहे होंगे कि इससे पहले 2018 में पूछा गया कि भारोपीय भाषा परिवारक परिचय दिया, तो इस प्रश्न को पहले ही कर चुका हूँ। उसके बाद भारोपीय भाषा परिवारक सामान्य परिचय दिया, तो दोनों प्रश्न एक ही है। फिर भाषा परिवारक वर्गीकरण से परिचय कराओ, तो यहाँ पे पारिवारिक वर्गीकरण के बारे में बात की गई है। तो आज हम लोग इस प्रश्न को देखेंगे। और अगर देखें तो 2015 में पूछा गया है कि भारोपीय भाषा परिवारक विश्लेषण करू, तो उसके बाद मैथिली अहाँ कतऽ पाबैत छी, ओकर बाद भारोपीय भाषा परिवारक परिचय आ ओकर वैशिष्ट्य दिअ। तो आज हम लोग इसी प्रश्न को देखेंगे। और वीडियो बनाने का मेरा मकसद ये है कि हमने देखा है कि यूपीएससी के जो प्रश्न पत्र एक होता है उसमें पिछले साल से ही क्वेश्चन आ रहा है। तो अगर आप लोग पिछले साल के क्वेश्चन को कर लेते हैं तो फिर और किसी भी चीज़ को करने की ज़रूरत नहीं है पेपर 1 के लिए, ठीक है। तो चलिए हम लोग इस क्वेश्चन को पहले भी देख चुके हैं, आज हम इस क्वेश्चन पे चर्चा करेंगे जो कि ये भी 2016 में पूछा गया है। तो विश्व में जितने भी भाषा है उस सब को उसके इतिहास के आधार पर दो वर्गों में बांटा किया है। एक तो पारिवारिक वर्गीकरण और दूसरा आकृति मूलक वर्गीकरण, यानी कि परिवार में रख करके बांटा गया है और दूसरा उसके आकृति के आधार पर उसको बांटा गया है। तो अभी हम लोग पारिवारिक वर्गीकरण की चर्चा करेंगे, तो आइए देखते हैं। विश्वक समस्त भाषा का जे कि 18 भाषा परिवार में राखल गेल अछि, ओकरा 4 भौगोलिक क्षेत्र में बांटल गेल अछि। एतऽ चारू भौगोलिक क्षेत्र का नाम देल गेल अछि, जेनाकि सबसँ पहिल अछि यूरेशिया, अफ्रीका भूखंड, प्रशांत महासागरीय भूखंड और अमेरिका भूखंड। आब हमसब एक एक कऽ के चर्चा करब कि यूरेशिया भूखंड में कोन कोन भाषा परिवार शामिल अछि। तऽ देल गेल अछि भारोपीय, द्रविड़, काकेशी, ब्रुस्की, यूराल अल्टाइक, चीनी, जापानी, कोरियाई, अत्युत्तरी, बास्क, सासी, सामी, हाही परिवार। ई 10 भाषा परिवार यूरेशिया भौगोलिक क्षेत्रक भूखंड क्षेत्रक भाषा परिवार मानल जाइत अछि। और ई जे भारोपीय भाषा परिवार अछि, फेर एहिमे बहुत सारा भाषा शामिल अछि। हिंदी, मैथिली, इंग्लिश जते भाषा अछि सब एकरे पर एही के भाषा मानल जाइत अछि। ओकर बाद अफ्रीका भूखंड। अफ्रीका भूखंड में जे भाषा परिवार शामिल अछि ओ अछि सुदानी, बंतू, होतेंतोंत, बुशमैनी। ओकर बाद प्रशांत महासागरीय भूखंड। प्रशांत महासागरीय भूखंड में जे भाषा परिवार अछि ओ भऽ गेल मलय पोलिनेशियाई, पापुई, ऑस्ट्रेलियन, दक्षिण पूर्व एशियाई। ओकर बाद सबसँ लास्ट भौगोलिक क्षेत्र अछि अमेरिका भूखंड, जकर अंतर्गत एक भाषा परिवार मात्र आबैत अछि, अमेरिकी भाषा परिवार। तऽ ई भाषा परिवारक भौगोलिक क्षेत्रक आधार पर वर्गीकरण भेल। एहि डायग्रामके एग्जाममे सेहो यूज कयल जा सकैत अछि। आब हम लोग भारोपीय भाषा परिवारक अंतर्गत कोन कोन भाषा अबैत अछि ओकर चर्चा करब और कोन विद्वान एहि संबंधमे की बात कहने छथि सेहो देखब। तऽ भारोपीय भाषा परिवार, भारोपीय भाषाक 10 शाखा अछि जे ध्वनिक आधार पर, कोन आधार पर, तऽ ध्वनिक आधार पर केन्तुम और सप्तम दू वर्गमे विभाजित कयल गेल अछि। सप्तम वर्गक जे मानल गेल ओ अछि भारत ईरानी, जकरा आर्य भाषा सेहो कहल जाइत अछि, बाल्टिक, स्लावी, आर्मीनियम, अल्बानियन, ई सब भाषा सप्तम वर्गक भाषा परिवारक जे 10 शाखा अछि ओहिसँ संबंधित अछि। केतुम वर्ग यानी कि कैंतुम वर्ग, एहिमे केल्टिक, ट्यूटॉनिक, इटैलिक, हेलेनिक आओर तोखरियन भाषा आबैत अछि। आब अपन सभक हिंदी, मैथिली आओर जतेक भाषा अछि भारतक, ओ सब भारत ईरानी शाखासँ निकलैत अछि। एहि सम्बन्धमे ग्रियर्सन कहने छथि जे भारत ईरानी शाखाके ओ 3 उपशाखामे फेरसँ विभाजित केने छथि, जकर नाम अछि भारतीय आर्य भाषा आओर दरद आओर ईरानी। अपना सभक भाषा भारतीय आर्य भाषासँ सम्बन्धित अछि। फेर भारतीय आर्य भाषाके 3 भागमे बाँटल गेल: प्राचीन भारतीय आर्य भाषा, मध्यकालीन भारतीय आर्य भाषा आ आधुनिक भारतीय आर्य भाषा। प्राचीन भारतीय आर्य भाषाक अन्तर्गत वैदिक संस्कृत और लौकिक संस्कृत आबैत अछि, जखन कि मध्यकालीन भारतीय आर्य भाषाक अन्तर्गत प्राकृत आ हिंदी आबैत अछि और आधुनिक भारतीय आर्य भाषाक अन्तर्गत हमसब मैथिली, बांग्लाके राखि सकैत छी। आब जे एकटा आओर प्रश्न पूछल गेल अछि यूपीएससी 2018 मे, ओहि प्रश्न पर चर्चा करै छी। ई प्रश्न छल कि भाषाक पारिवारिक वर्गीकरणके विशिष्टता पर प्रकाश दिअ, कि एकर वैशिष्ट्य पर प्रकाश दिअ। तऽ पारिवारिक वर्गीकरणके की सब विशेषता भऽ सकैत अछि ओकर चर्चा आब एतय कयल गेल अछि। जेनाकि तुलनात्मक पद्धति, यानी कि भाषाके तुलना करैके कारणे एकर पारिवारिक वर्गीकरण कयल गेल अछि। ठीक छै। दोसर जे लिखल अछि जे 18 भाषा परिवारके 4 भौगोलिक भाषाके क्षेत्रमे बाँटल गेल अछि, जाहिमे सबसँ महत्वपूर्ण भाषा परिवार जे सबसँ बेसी क्षेत्र पर विस्तृत अछि ओ अछि भारोपीय भाषा परिवार। इहो एकर विशेषता भऽ गेल। तेसर विशेषता, एहिमे भारोपीय भाषा परिवारक महत्व सबसँ बेसी अछि, तऽ भऽ गेल। चारिम विशेषता कि एहिसँ अनुवांशिक समानताक पता सेहो चलैत अछि जे कोन भाषाक सम्बन्ध कोन भाषा परिवारसँ अछि या कोन भाषा परिवारक सम्बन्ध कोन भाषा परिवारक अन्तर्गत आबैत अछि। एहि कारणे यानी कि एहि अनुवांशिक समानताक कारणे एहि वर्गीकरणके यानी कि पारिवारिक वर्गीकरणके अनुवांशिक वर्गीकरण सेहो कहल जाइत अछि। और ई जे पारिवारिक वर्गीकरण कयल गेल एकर 4 आधार मानल गेल अछि। एक तऽ स्थान समीपता, स्थान समीपताक कारणे सेहो एकरा एक साथ राखल गेल अछि, जेनाकि भारतीय भारोपीय आर्य भाषाक साथ द्रविड़ राखल गेल अछि तऽ एकर समीपताक कारणे राखल गेल अछि। ओहि तरहे शब्द समानताक कारणे सेहो भाषा परिवारके एक आधार मानल जाइत अछि, वर्गीकरणक आधार मानल जाइत अछि। तेसर बात कि व्याकरणक समानता, यानी कि पारिवारिक वर्गीकरणमे जे सब भाषा राखल गेल अछि एक परिवारमे, एक भौगोलिक क्षेत्रमे, ओ कहीं न कहीं व्याकरणक समानता, ध्वनिक समानता, स्थान समीपता, शब्द समानताक कारणे राखल गेल अछि। तऽ ई भऽ गेल भारोपीय भाषा परिवारक जे वर्गीकरण भेल, पारिवारिक वर्गीकरण, भाषाक पारिवारिक वर्गीकरण, ओकर विशिष्टता। तऽ आशा अछि जे अहाँ सबके ई नीक लागल हैत।